प्रणाम अहाँ सब गोटाके। ई देखियौ, हमसब बाबा धामके दर्शन कऽ कऽ, वैद्यनाथ महाराजके दर्शन कऽ कऽ एलहुँ घर। तऽ ई हमसब सीधे अपन मम्मीके घर पर आबि गेलहुँ आ एहिठाम देखलियै बालकोनी पर ई कबूतर बच्चा दऽ देने रहै, मतलब अंडा देने हेतै, ओहिसँ बच्चा ई बाहर आयल छै। दूटा बच्चा रहै, एकटा उड़ि गेलै। तऽ कहै छै वास्तु शास्त्रके अनुसार कि मतलब बालकोनी या छत पर दाना नहि डाली, कबूतरके नहि दी, मतलब दाना पानि। कहै छै कि नहि शुभ होइ छै, धन हानि होइ छै। तऽ देखियौ, अहाँ सब बताउ की कयल जाय? आ ई नवजात जे ओ कबूतर, तकरा रोड पर छोड़ि देल जाय, कुत्ता बिलाड़ि खा जेतै, कि दयाके मतलब प्रायोरिटी देल जाय? हमसब तऽ देखियौ दया भावसँ छोड़ि देलियै यऽ कि जात काल उड़ऽ लायक नहि होइ छै, छोड़ि दियौ। अपने सब बताउ कि हमसब गलत कऽ रहल छी कि एकरा बाहर दऽ देबाक चाही? प्लीज कमेंट एंड वीडियोके लाइक जरूर करब एंड नीक लागत तऽ शेयरो कऽ देबै। देखियौ, ई तऽ बालकोनी, ई सब जतऽ पशु पक्षी रहैया ततऽ तऽ हुनका सबके ज्ञान नहिये छै। गन्दगी तऽ होइ छै, लॉजिकली गन्दगियो बड्ड करै छै, लेकिन की करबै, छै तऽ पशु पक्षी ने। आ मतलब बुद्ध तऽ नहि होइ छै एकरा सबके। आब की कयल जाय? हमरा ख्यालसँ तऽ मतलब आब दऽ देलकैया अंडा तऽ छोड़ि देल जाय कि भाय हँ, उड़ऽ लायक जात काल नहि होइ छै तात काल पलऽ देल जाय। एक दू गोटेके हमसब अपन अड़ोस पड़ोसमे देखलियै कि जहाँ हमसब अड़ोस पड़ोसमे देखलियै, जहाँ ने अंडा दऽ दै तऽ उठा कऽ फेक दै। हमसब कहलियै, अरे अंडा दऽ देलकै तऽ बच्चा आबऽ दियौ। देखियौ, ई श्रीके कजन सब छथिन, इहो सब अपील कऽ रहल छथि। लाइक, शेयर एंड कमेंट जरूर करियौ कि की करबाक छै। ओना तऽ देखियौ, हमसब आब जात काल ई उड़ऽ लायक नहि हेतै तऽ छोड़ि देबै उड़ऽ लायक। होली खेला कऽ अयला है ई बौआ आ इसकुलमे तऽ फेर कबूतरो पर रङ्ग छिटै छलै। ई नाराज छथि, कबूतर पर रङ्ग छिटऽ नहि देलियनि हँ हिनका सबके।